नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरिके किछु नव जानकारीके संग, क्षेत्र भरिके किछु नव खबरके संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। एकटा 23 वर्षीय नवविवाहिता के संग ससुराल पक्ष के लोक सब द्वारा प्रताड़ित करी के एवं मारिपीट करी के मामला सामने आयल अछि। घटना मधेपुर थाना के चुनी गाम में घटित भेल अछि। जख्मी नवविवाहिता रिकी कुमारी के इलाज मधेपुर अस्पताल में सोमदिन कयल गेल। एहि संबंध में पीड़िता रिकी कुमारी मधेपुर थाना में एफआईआर दर्ज करौलनि, जाहिमे अपन पति राहुल झा, ददिया ससुर जयशंकर झा, चचेरा ससुर कौशल झा तथा ससुर अजय झा के नामजद केने छथि। प्राथमिकी के अनुसार राहुल झा शादी के झांसा दऽ के चुनिए गाम के युवती रिकी के संग पहिले संबंध स्थापित केलक, फेर दिल्ली भाई के युवती संग आर्य समाज मंदिर में शादी केलक। एकर बाद दिल्ली सँ युवक अपन नवविवाहिता पत्नी के घर अनै के बहाने दिल्ली सँ मधुबनी होइत जयनगर में आनि के छोड़ि देलक। पति युवती के धोखा दऽ के ओतऽ सँ भागि निकलल। कोनो तरह जयनगर सँ युवती अपन ससुराल चुन्नी पहुँचलथि, जतऽ ससुराल पक्ष के लोक सब मारि-पीट के घर सँ हुनका भगा देलकनि। फेर पीड़िता द्वारा एकर जानकारी गाम समाज के लोक सबके एवं थाना के देल गेल। एकर बाद ददिया ससुर जयशंकर झा सामाजिक लोक सबके समक्ष एकरारनामा बना के पीड़िता के अपन घर चुनी आनि लेलनि। लेकिन आरोप ई अछि जे 25 जुलाई के संध्या नवविवाहिता रिकी के संग ददिया ससुर तथा चचेरा ससुर बेरहमी सँ मारिपीट केलनि। सोमदिन पुलिस के चुन्नी पहुंचला के बाद रिकी के इलाज के लेल मधेपुर अस्पताल में भर्ती करायल गेल। आरोप इहो अछि जे पीड़ित के घर में बंद कऽ के ससुराल के लोक सब जे छै से प्रताड़ित एवं पिटाई सेहो करै छथि। मधेपुर थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे एफआईआर दर्ज कऽ के मामला में अनुसंधान शुरू कए देल गेल अछि। ओतहिए बिहार प्रांतीय खेतिहर मजदूर यूनियन अंचल कमेटी मधेपुर के कार्यकर्ता सब 13 सूत्री मांग कऽ लऽ के मंगल दिन प्रखंड सह अंचल कार्यालय पर धरना प्रदर्शन केलनि। हुनकर प्रमुख मांग सब में बाढ़ि एवं कटाव पीड़ित परिवार के राहत व पुनर्वास देबाक, प्राकृतिक आपदा में मरल लोक सबके परिजन के शीघ्र सरकारी सहायता अनुदान प्रदान करे के, बासहीन सबके बास के लेल जमीन तथा पर्चाधारी के जमीन पर दखल कब्जा दियाबै के मांग शामिल अछि। अन्य मांग में प्रखंड क्षेत्र के विभिन्न बसावट सँ जल जमाव के निकासी करवाबै के, सब गरीब के राशन दै के तथा कार्ड नहि उपलब्ध भेला पर तत्काल राशन व किरासन उपलब्ध करबै के सहित अन्य मांग शामिल अछि। दोपहर करीब 2 बजे बिहार प्रांतीय खेतिहर मजदूर यूनियन के कार्यकर्ता बस स्टैंड स्थित पार्टी कार्यालय से जुलूस के शक्ल में प्रखंड सह अंचल कार्यालय पर पहुंचला। बाद में धरना प्रदर्शन स्थल पर अंचल सचिव मोहम्मद हारून के अध्यक्षता में सभा सेहो कयल गेल। सभा के संबोधित करैत जिला सचिव रामनारायण यादव कहलनि जे विभिन्न गरीब हितैषी योजना में भ्रष्टाचार पराकाष्ठा पर अछि। जन वितरण प्रणाली, नल जल योजना, शौचालय योजना, गली नली योजना सहित अन्य विकासक योजना सब में भ्रष्टाचार पराकाष्ठा पर अछि। अफसरशाही चरम पर अछि। गरीब सबके देखे वाला केओ नहीं अछि। बाद में बीडीओ एवं सीओ के संबोधित अलग अलग मांग पत्र संबंधित कार्यालय के कर्मी सबके सौंपल गेल। एहि धरना में रामनारायण यादव, मोहम्मद हारून, प्रभात कुमार मुन्नू, नवीन यादव, लक्ष्मीकांत यादव, अजय कुमार अमर, मुकेश यादव, राजीव यादव सहित अन्य सैकड़ों कार्यकर्ता शामिल छलाह। ओतहि प्रखंड के भेजा थाना के भेजा लंगड़ा चौक पर कटघारा में संचालित एकटा पान के दुकान से पुलिस 1 लीटर देसी शराब बरामद केलनि। संगे संग गुमती में पान दुकान कए रहल दुकानदार के सेहो गिरफ्तार कऽ लेलनि। ई कार्रवाई सोमदिन देर साँझ में करीब 7 बजे एएसआई बीके ठाकुर पुलिस बल के सहयोग से गुप्त सूचना के आधार पर केलनि। धरायल धंधेबाज भेजा फकीरना टोला के सहदेव मुखिया बतायल गेल अछि। भेजा थानाध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे धरायल धंधेबाज अपन पानक गुमती मे देसी आ चुलाई शराब बेचैत छल। हुनकर दोकान सं एक बोतल मे करीब 1 लीटर देसी शराब बरामद कयल गेल। एसएचओ कहलनि जे एहि संबंध मे पकड़ायल सहदेव मुखिया के विरुद्ध एफआईआर दर्ज कयल गेल अछि। धरायल आरोपित के मंगल दिन न्यायिक हिरासत मे भेज देल गेल अछि। एक बेर पुनः उपस्थित है क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7।